नमस्कार, हम अमित ठाकुर अहाँ सबके स्वागत करै छी अपन विशेषमे। अपन विशेष अपन टेलीविजनके प्रस्तुति। एहिमे हमसब विशेष परिस्थितिमे विशेष अतिथिके आनि कऽ हुनका सब सङ्गे बातचीत करै छी। बातचीत अहाँ सबके मुद्दासँ जुड़ल रहै छै, अहाँ सबके समस्या, अहाँ सबके सरोकारवाला विषयके साथमे रहै छै। एखन हमरा अहाँके देशमे चुनावी माहौल छै। प्रदेश सभा प्रतिनिधि सभाके निर्वाचन भऽ रहल छै। पहिल चरणके निर्वाचन 10 गते सम्पन्न भऽ चुकलै। आब हमरा अहाँके क्षेत्र लगायत अन्य अन्य जगह पर प्रदेश नंबर 2 आ बाकी प्रदेश में 21 गते दोसर चरण में प्रतिनिधि सभा तथा प्रदेश सभा के लेल मतदान होबऽ के बाकी छै। एहि बीच में उम्मीदवार सब तीव्र कऽ देने छथि अपन अपन प्रचार प्रसार के दौर। पार्टी के कार्यकर्ता, शीर्ष वर्ग के नेता सब सेहो आब अपन अपन क्षेत्र आ अन्य अन्य क्षेत्र में जाकर चुनाव प्रचार प्रसार में व्यस्त छथि। यह बीच में हम सब आइ अपन टेलीविजन के स्टूडियो में अतिथि के रूप में बजेने छियनि राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के नेता सह महामंत्री डॉक्टर सुरेंद्र झा। हुनका संगे आइ के अपन विशेष के बातचीत शुरुआत करी। सुरेंद्र जी, बहुत बहुत स्वागत है यहाँ के। धन्यवाद। की सब भऽ रहल छै तऽ सुरेंद्र जी, एखन पार्टी के कार्यक्रम लगायत अहाँ के अपन चुनावी माहौल में की सब कर रहल छी? अब हम सब आंदोलन में छलहुँ हैं। विगत तीन टा जन विद्रोह, मधेश विद्रोह के नेतृत्वकारी राजनीतिक शक्ति सब 6टा पार्टी मिलकर राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल बनल अछि, जे जनता के बीच में छै और वो जनता के आदेश अनुसार सब बनल अछि। तो जनता के भावना रहनि जे मधेश जहन एक छै तो मधेश में एतेक पार्टी किया रहत, तो अहाँ सब जहन मुद्दा एक ये मधेश एक छै तो अहाँ सब मिलू। जे जनता के निर्देशन रहनि ओ निर्देशन के हमसब कार्यान्वयन केलहुँ और 6टा पार्टी जे छै एक भऽ गेल छै। दोसर एकटा 7म पार्टी छलै संघीय समाजवादी फोरम नेपाल। तो हमरा सबके अपेक्षा रहै, राष्ट्रीय जनता पार्टी बहुत बेर welcome केलकनि जे अपना सब मिल जाओ, 6टा पार्टी जहन एक भऽ सकै छै तऽ 7म किया नहि हैत। किछु कारणवश सब ओ नहि होबऽ सकलै, तऽ कमसँ कम हमसब मधेशी गठबंधन निर्माण कयने छी और निर्वाचनमे नहि जायब जाबत तक हमर सबके समस्याके समाधान नहि हैत, से हमर सबके अड़ान रहै। ताहि बीचमे किछु डेवलपमेंट सब भेलै। डेवलपमेंट सब ई भेलै जे अखनके जे संसद छै तऽ ओकर जे समय सीमा छै माघ 7 गते तक, ओहि संसदमे जे हमर सबके गणितीय अवस्था रहै तऽ ओहि अवस्थासँ संविधान संशोधन होबऽके सम्भावना नहि भेलै, कियाकि मधेश विरोधी, राष्ट्रीय एकता विरोधी, राष्ट्रीय अखंडता विरोधी पार्टी एमाले पार्टी जे छै से रिजिट भऽ गेलै। ओ जे छै से अहाँके हमरा सबके संविधान संशोधन विधेयकमे मत नहि कऽ कऽ कमसँ कम संसदमे जे एकटा चर्चाके विषय रहै जे कि ई सर्वसम्मतिसँ एकदम सर्वोत्कृष्ट संविधान हमसब निर्माण कयलहुँ, तऽ से बात आइके डेटमे अहाँके खारिजी भऽ गेलै। एहि दुआरे जे दोसर संविधान संशोधन विधेयकमे अहाँके तकरीबन 62% मत जे छै से देल गेलै जे ई संविधानमे त्रुटि छै। तऽ जाकऽ एकटा परिस्थिति निर्माण भेल जे हमसब यदि एहि निर्वाचनमे, स्थानीय तहके निर्वाचनमे भाग नहि लै छी तऽ तुरन्त लगले लगले अहाँके प्रदेशके निर्वाचन और संघके निर्वाचन छै, तऽ ओहोमे हमरा सबके भाग नहि लेबऽ पड़त। तऽ तमाम हिसाबसँ सोचिकऽ अहाँके देश विदेशके बुद्धिजीवी सारा शक्ति सब ई बात कहलखिन जे आब जे छै से जे उपलब्धि हासिल भेल छै ओकरा जे छै संस्थागत करी, कारण जे मधेशी जनताके प्रथम मधेश आन्दोलनके बाद 54टा मधेश माताके वीर संतान सब शहादत देलखिन, तऽ खूनसँ लिखल गेल रहै अहाँके संघीयता और समानुपातिक समावेशिता। तऽ विकृते अवस्थामे सही संघीयता जे छै से अखन ई संविधान स्वीकार केलकैए और ओहिके तहत जे छै से अहाँके 7टा प्रदेशके निर्माण भेल अछि। तऽ हमसब संघर्षके एकटा कड़ीके रूपमे निर्वाचनके लेने छी और हमर सबके ई अपेक्षा अइ जे खूनसँ हमरा सबके संघर्षसँ बलिदानीसँ जे ई प्रदेश जे कमसँ कम ई 2 नम्बर प्रदेश जे मधेशके जिला, हालाँकि हमसब 22टा जिलाके मधेश बुझै छियै, ओ मधेश छै। हमरा सबके पहुँचऽके अछि, लक्ष्य अछि जे सीमांकन 22टा जिलाके जे छै से होइ, पुनर्विचार होइ, ओहिके लेल हमसब संघर्षरत रहब। लेकिन ई निर्वाचनके जे छै से हमसब मानि लेल जाय कि एकरा माइनस कऽ कऽ चलऽके अवस्था नहि छै। एहि दुआरे जे अखनेके अवस्थामे, एहि अवस्थामे सड़कमे हमसब आन्दोलन कयलहुँ, 2 बरसके बच्चासँ लऽ कऽ महिलासँ लऽ कऽ वृद्धसँ लऽ कऽ सबके हत्या कयल गेल, 60-65टासँ बेसी लोकनिके जे छै से हत्या कऽ देल गेल। तकर बावजूदो हमसब ओतेक बड़का संघर्ष केलहुँ। विश्व जे संघर्षके सम्मान केलक, उच्च सम्मान केलक शान्तिपूर्ण आन्दोलनके, तकरा एहिठामके सत्ताधारी पार्टी सब, खास कऽ कऽ तीनू पार्टी, एहिमे एकोटा पार्टी अछूत नहि छथि, नेपाली कांग्रेस, एमाले पार्टी, माओवादी केन्द्र, ईसब ओहि चीजके रिकॉग्नाइज नहि केलखिन, ओहि चीजके नहि मानलखिन और हमरा सबके जे छै से अहाँके जे जनताके आवाज रहै ओकरा अनुमोदन नहि केलखिन। तऽ तेहन अवस्थामे हमसभ तेसर चरणके स्थानीय तहके निर्वाचनमे शरीक भेलहुँ। राष्ट्रीय जनता पार्टी नेपालके जनता बहुत कम समयमे, एक हफ्ताके समयमे हमसभ जनताके बीच गेल रही। जनता जे आशीर्वाद देलनि, जे मत देलनि, ओ सराहनीय छै, प्रशंसनीय छै। आओर हमसभ अखन आयल छी अहाँके निर्वाचनमे, तऽ हमरा सबके दूटा एजेंडा अछि। एकटा ई एजेंडा अछि जे ई जे प्रदेश 2 नम्बर जे प्रदेश छै अखन जे हमरा सबके बलिदानीसँ प्राप्त भेल अछि, ओकरा संहिताके एकटा शुरुआतके उद्गम बिन्दु मानि कऽ 2 नम्बर प्रदेशमे मधेसी गठबंधनके सरकार निर्माण करू, शहीदके सपनाके साकार करू, शहीदके शहादतके सम्मान करू, से हमर सबके अपेक्षा अछि जनतासँ। कारण जनतेके बलिदानीसँ ई सम्भव भेलैए। जनता यदि संघर्षमे नहि अबितथिन तऽ ई सम्भव नहि रहितै। से एकटा हमर सबके प्रथम निवेदन अछि जनताके बीचमे। दोसर निवेदन अछि जे संसदमे हमसब एतेक शक्ति लऽ कऽ जाइ मेचीसँ महाकालीसँ, कमसँ कम 2 नम्बर प्रदेशमे मधेसी गठबंधन निर्माण भेलै, लेकिन 1 नम्बर प्रदेशमे, 5 नम्बर प्रदेशमे, 7 नम्बर प्रदेशमे गठबंधन नहि छै। ताहि दुआरे राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल और संघीय समाजवादी फोरम नेपालके जे मित्रगण सब ओहिमे उम्मीदवारी देने छथिन, हुनका सबके व्यक्तिगत जे छै से व्यक्तित्व चाहे व्यक्तिगत जे छै से हुनकर सबके मूल्यांकनसँ ज़्यादा जे छै से ओ पार्टीके सिपाही छथिन। और पार्टीके जे छै योजना छै अहाँके जे संसदमे हमसब एतेक शक्ति लऽ कऽ जाइ, जनता हमरा सबके एतेक शक्ति दैत जे कमसँ कम हमसब संसदमे हमरा सबके बगैर संसदके जे छै से चाहे ओ सत्ता संचालनके प्रक्रिया होइ, चाहे मानि लेल जाय कि सरकार गठनके प्रक्रिया होइ, चाहे संसदके सुचारू रूपमे चलबाक अवस्था होइ, ओहिमे हमसब निर्णायक शक्ति बनि कऽ जाइ। तऽ निर्णायक शक्ति बनि कऽ यदि हमसब जाइ छी तऽ हमर सबके जे संघर्ष छै, जे सीमांकनके पुनर्विचार कऽ के सीमांकनके करेक्शन करेनाइ, तऽ ओहिके लेल जे छै से हमसब आगाँ जे छै से संघर्षके निरन्तरता देब। दोसर विषय अछि हमरा सबके जे जनसंख्याके आधारमे राष्ट्रीय सभाके जे अवस्था छै अहाँके, हमरा सबके 2 नम्बर प्रदेशमे 52 लाख जनता छै, ओहोमे से 8टा प्रतिनिधि बनतै, और दोसर प्रदेशमे जैसे 15 लाख जनता छै ओहोठामसँ 8टा प्रतिनिधि बनतै। तऽ एकरा सबके करेक्शन करऽके, ओहोसँ बड़का बात अहाँके स्थानीय तहके पुनर्संरचना जे एखन केलक है ओ पुनर्संरचना असंवैधानिक छै। ओहिमे जे छै से अहाँके मधेशके 20 जिलामे अहाँके 52% जनता रहै छै, तऽ जते स्थानीय तह छै 744टा स्थानीय तह छै, तऽ ओकर कमसँ कम आधा जे छै से मधेशमे रहबाक चाही, से नहि भेल अछि। दोसर बात, जनसंख्याके अनुपातमे ओकरा पुनर्संरचना करऽ पड़त और स्थानीय तह जे छै प्रदेश माताहतमे आनऽ पड़त, से हमर सबके संघर्ष ये। चारिम बात छै जे महत्वपूर्ण बात छै अहाँके कि संहिताके अधिकार सम्पन्न स्वायत्त और अधिकार सम्पन्न संघके निर्माण करऽके लेल संसदमे संघर्षरत हमरा सबके संघर्ष करब, ताहिके लेल जनताके निवेदन कऽ रहल छियनि जे संवैधानिक अधिकार, स्वशासन, समृद्धि, पहिचान, स्वाभिमानके लेल जे छै से राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल और मधेसी गठबंधनके जे छै से अहाँ सब मतदान करू। और समानुपातिक जे वोट छै 60% वोट हमसब प्राप्त नहि करब तऽ मधेश केंद्रित पार्टी सबके राष्ट्रीय अस्तित्व नहि हैत, तहू दुआरे समानुपातिक मत सेहो ओतबे महत्वपूर्ण छै। तऽ एहिके लेल हमसब एहि अभियानमे छी। अहाँके अखन जे छै से हम प्रदेश नम्बर 2 मे जे छै केंद्रीकृत छी, खास कऽ कऽ धनुषा महोत्तरीमे हमर सबके राष्ट्रीय जनता पार्टी नेपालके संयोजक श्री महंत ठाकुर जी महोत्तरी 3 से निर्वाचनमे उम्मीदवारी देने छथिन प्रतिनिधि सभामे। तहिने सबसँ प्रभावशाली नेता अहाँके राष्ट्रीय जनता पार्टी नेपालक अध्यक्ष मंडलके सदस्य श्री राजेंद्र महतो जी धनुषा 3 मे अपन उम्मीदवारी देने छथिन। तऽ खास कऽ कऽ अहाँके तहिने अहाँके हमरा सबके मधेसी गठबंधन और संघीय समाजवादी फोरम नेपालके अध्यक्ष श्री उपेंद्र जी अहाँके सप्तरी 2 मे जे छै से उम्मीदवारी देने छथिन। तऽ खास कऽ कऽ अहाँके हम ई 4 जिलामे केंद्रीकृत भऽ कऽ कार्य सब कऽ रहल छी, जनताके बीचमे छी। सुरेंद्र जी, बात एखन अहाँ सब वोट मांगि रहल छी मधेसी सबके अधिकार सम्पन्न बनाबऽके लेल, संविधान संशोधन करबाबऽके लेल। संविधान संशोधनके लेल प्रतिनिधि सभामे अहाँ सबके मजबूत उपस्थिति होबऽ पड़तै। लगायत एखनके जे अवस्था छै ओहिमे अहाँ सब अकेले ई दूटा जे पार्टी राजपा संघीय समाजवादी फोरम, ई दूटा पार्टी मिलकऽ ओतेक मत नहि आनि सकबै, ओतेक सीट नहि आनि सकबै जे संविधान संशोधन करा लेत। एहिमे विरोधाभास कतऽ देखल जाइ छै जे फोकस अहाँ सबके जे छै दुनू पार्टी मिलकऽ जे प्रचार जे कऽ रहल छी, बेसी ध्यान जे दऽ रहल छी से प्रदेश नम्बर 2 मे छै। संविधान संशोधन के बाद प्रदेश नम्बर 2 के मत सब पूरा हेतै अहाँ सबके? एकटा बात अहाँ की बुझि लिअ कि संविधान जहिया निर्माण भेलै तऽ निर्माणकर्ता ब्रह्मा जी सब रहथिन अहाँके 3 पार्टीके शीर्षस्थ नेता सब, तीनू पार्टी मिलकऽ संविधान निर्माण केलखिन। तऽ ओसब की कहलखिन जे विश्वके सबसँ सर्वोत्कृष्ट संविधान छै। मजाके बात की रहै कि जाहि दिन संविधान ओसब जे छै से प्रोक्लेम केलखिन, घोषणा केलखिन, ओहि दिन जे छै से मधेसीके छातीमे गोली ठोकि देलखिन। अहाँके वीरगंजमे जे छै से मधेसी माताके सन्तानके गोली ठोकल गेलै। तऽ खूनसँ जे छै से लतपतिएको संविधान कहै छियै हमसब एकरा, खूनके होरी खेलाके ई संविधान आयल छै। संविधान एक खून के आत्मसात तऽ कऽ लेली अहाँ सब। नहि, अहाँके हमर बात सुनल जाय जे नहि बात सुनऽ के तऽ एहिमे छै कि, लेकिन अहाँ सब संविधान के आत्मसात करैत निर्वाचन में तऽ आयल छी ने। एकदम सही बात छै, अहाँके हम सएह बात कहि रहल छी कि अखन के जे अवस्था छै तऽ ई खूनसँ जे छै से अहाँके खूनके होली खेलाके ई संविधान निर्माण भेल छै। ओहि संविधानके अहाँके संविधान बनेनाइ बड़का बात नहि छै। विश्वमे बहुते देशमे, नेपालेमे अहाँके 7म संविधान छै, ई पहिले संविधान छै से बात नहि छै। एकर निरंतरता, एकर लागू, एकर क्रियान्वयन, क्रियान्वयनके बाद ई कते दिन तक सर्वाइव करत से बहुत महत्वपूर्ण बात छै। तऽ जाहि दिन ई संविधान प्रोक्लेम भेलै अहाँके लगते एक हफ्ता भीतरमे अहाँके दोसर एकर प्रथम संशोधन सेहो हुनका सबके आनऽ पड़लनि। एक बेर ई संशोधन भऽ गेल, दोसर संशोधन अहाँके 2 महीना पहिले ओ असफल भेलैए, ओहो विश्व देख रहल छै, नेपाली जनता देख रहल छै अहाँके। तेसर नंबर बात, हमरा सबके कारण ई संविधान फेलियर नहि हेतै, जे निर्माण केलखिन हुनके सबके कारण ई संविधान असफलताके तरफ जा रहल छै। एहन संविधान बनेने छथिन जकरा जखन क्रियान्वयनके समय एतै तऽ या तऽ अहाँ अदालत जाउ, ओकरा जे छै से संविधानके व्याख्या कराउ, या तऽ अहाँ राष्ट्रपति कहाँ जाउ, बाधा अड़काउ फुकाउ कहियौ। तऽ ई संविधान असफलताके ओर अपने आपमे जा रहल छै। यदि एहि दस्तावेजके दूरगामी रूपसँ यदि देखल जाय, एकरा निरंतरता यदि चाहैए नेपालके राजनीतिक दल सब, तऽ खास कऽ कऽ जे ब्रह्माके मुँह 3 तरफ घुमल रहै छनि, तऽ ई तीनू पार्टीके जे ठिकेदार सब छथिन, शीर्षस्थ नेतागण, हुनका सबके ई बात बुझऽ पड़तनि जे संविधान जे छै से जनताके भावनाके जे रिप्रेजेंट करतै वएह संविधान दूरगामी अहाँके निरंतर बेसी अवधि तक चलि सकैए। से ई संविधानमे नहि छै। क्वेश्चन मार्क तऽ तहिये उठा देलियै हमसब जहिया संविधान घोषणा भेलै तहिया हमसब हमर प्रश्न केंद्रित छलै संविधान संशोधन। एग्जैक्टली, हम आबि रहल छी संविधान संशोधन के बाद जे अहाँ कहलहुँ हेँ, तऽ जे निर्माण केलखिन एहि संविधानके, ई हुनकर सबके दायित्व छै जे एहि संविधानमे जे त्रुटि छै ओकरा सचियाउ। जहाँ तक अहाँ कोनो गणितीय हिसाब, जे अहाँ सबके प्रदेश नंबर 2 चाहे मेचीसँ महाकाली एतेक सीट अपने सब जीत जेबै जे ओ संविधान संशोधन होइ, तऽ हम अहाँके कहऽ चाहै छी जे हमरा सबके लेल जतेक जे बात रहै मधेसी जनताके करबाक, सारा चीज हमसब केलहुँ। आंदोलनके हरेक रूपरेखामे हमसब सक्रिय सहभागिता केलहुँ। मेचीसँ महाकालीके मधेश एक भेल, बच्चासँ लऽ कऽ वृद्ध, बुद्धिजीवीसँ लऽ कऽ किसान, व्यापारीसँ लऽ कऽ पत्रकार, सारा के सारा युवासँ लऽ कऽ महिला, सारा के सारा लोक हमसब आंदोलन केलहुँ, अपन स्वाभिमानके लेल केलहुँ। हमसब सड़कमे एलहुँ, हर चीज हमसब अपनेलहुँ। लेकिन अहाँके तखने कहलहुँ हेँ जे एहि चीजके तिरस्कार कऽ देलक जे आदमी सब सत्तामे छथि, तऽ तिरस्कार जे कऽ देलखिन तकर मतलब ई चैप्टर क्लोज भऽ गेलै से नहि छै। ई चैप्टर तऽ आओर एकटा जिरह बनि गेल छै आइके डेटमे, जे नेपालके यदि आगाँ बढ़ऽके छै तऽ 2टा चीजके लड़ाइ होइ छै अहाँके एहिठाम। एकटा चीज कथी छै जे अहाँ गोरखाली राष्ट्रीयताके सम्मान करबै, गोरखाली राष्ट्रीयतामे मात्र नेपालके परिभाषा देखबै, कि मधेसी राष्ट्र मधेसी राष्ट्रीयता, एहि दुनूमे जाबत तक संतुलन भऽ कऽ नेपालके राष्ट्रीयताके परिभाषा नहि हेतै, नेपालके राष्ट्र और नेपालके राष्ट्रीयताके परिभाषा नहि हेतै, ताबत तक नेपाल अहाँके आगाँ नहि बढ़ि सकैए। ई सत्य छै अहाँके, ई कटु सत्य छै अहाँके। मधेश आब ओ मधेश नहि छै जे 250 वर्ष पहिले जे हमर सबके अग्रज सब रहथिन, पुरखा सब रहथिन, हुनका सब बुते जे त्रुटि भेल रहै विगतमे, ओ त्रुटि हमर अहाँके जेनरेशन काल्हि निरंतरता देतै से अवस्था नहि छै आइके डेटमे। ताहि दुआरे हम ई नहि कहै छी अहाँके गणितीय हिसाबसँ हमसब टेबुल ठोकि कऽ संख्या पहुँचा कऽ 2/3 पहुँचा कऽ ओहिठाम जायब से बात हम नहि कहि रहल छी। लेकिन बात महत्वपूर्ण की कहि रहल छी कि एहि देशमे जनजाति, मधेसी, आदिवासी, दलित, महिला, मुस्लिम, थारू, ई जतेक कोहर्ट छै अहाँके, ई अहाँके 63-64% के जे छै पॉपुलेशनके कोहर्ट छै। दुआरे ई पॉपुलेशनके जे प्रतिनिधित्व ओहिठमन हेतै, यदि संविधानके निरंतरता चाही तऽ हिनका सबके कहै छै ने अहाँके जे जहन भूरमे पैसऽके बेर साँप सीधा भऽ जाइ छै, हिनका सबके सीधा भऽ कऽ खुरू खुरू जे छै से अहाँके हिनका सबके संशोधन करऽ पड़तनि। यदि संशोधन नहि करता तऽ ई संविधान अहाँके असफलताके ओर चलि गेलै, असफल हेबे करतै, ताहिमे कोनो शंका नहि छै अहाँके। आइके 21 शताब्दीमे कागजमे लिख कऽ, संविधानमे लिख कऽ, पहिले पहिले अहाँके विभेद होइ नेपालेमे, लेकिन ओहि विभेदके जे छै से अहाँके संविधानमे लिखल नहि गेल रहै। लेकिन अखन तऽ एहन केलकै ई शासक सब, कहक नहि चाही, ओसब तऽ एतेक जे छै से पटमूर्ख छथि जो लिख कऽ विभेद कऽ रहल छथिन। जे आदमी शासन सत्ताके केन्द्रबिन्दुमे छै, जे जाइत जाइत कहि रहल छै, बातके ध्यान देबै, खस आर्य दशनामी, जे जाइत अहाँके शासन सत्ताके केन्द्रबिन्दुमे छै, ओ अपना आपके लिख कऽ आरक्षण दऽ देलकै। ओ लोकके बहिष्करणमे पारि रहल, जो कहि रहल छै हम विशिष्ट छी, हम आर्य छी, खस खसान दोसर समुदाय छै, ओकर परिचय छीन लेलकै ओ। यदि ओ आर्य छै तऽ अहाँ अपन नाक देखू, अहाँ अपन चेहरा देखू, अहाँ अपन पूर्वजके इतिहास देखू, अहाँ के छी, हम के छी, यदि आर्य समूह छै तऽ। तऽ ताहि दुआरे ई तेहन प्रकारके संविधान निर्माण केने छथि जे एहि संविधानके लेल बहुते बेसी चिन्ता नहि कयल जाय। ई संविधान चलबाक हेतै तऽ मधेशके साथ लऽ कऽ चलतै, मधेशके भावनाके साथ लऽ कऽ चलतै। ओ भावना की छै? हमर अहाँके वेशभूषा, संस्कृति, देवत्व भूमि छै मधेश, अलौकिक इतिहास छै मधेश। मधेश के भावना, मधेश के साथ के जखन बात करै छी तऽ कहीं ने कहीं एक हिसाब से यदि मानल जाय तऽ मधेश से जीत कऽ जे रिप्रेजेंटेटिव सब जेता हुनके सबके संसद में मधेश के रूप में देखल जेतै जे ई सब ओतऽसँ प्रतिनिधित्व कऽ के आयल छथि, जीत कऽ आयल छथि। दोसर संविधान सभा के निर्वाचन में ओ वएह बात के ओ सब बेस बना कऽ निरंतर रूप से कहैत एलखिन जे मधेश के प्रतिनिधित्व हम सब करै छी। मधेशवादी तथाकथित दल सब जे तैयार 6टा दल जे एखन राजपा बनल ओ सब नहि छथि, अहाँ सबके तैहो नकारि देल गेल। एहि बेर फॉर इंस्टेंस यदि अहाँ सबके स्थिति वएह रहि गेलै तऽ फेरो ओ सब तऽ वएह बात कहथिन जे हमसब जीत कऽ आयल छी, हमरा सबके तरफसँ मधेशके रिप्रेजेंटेशन हेतै आ मधेशी जनताके कोनो एहन मांग नहि छै। अहाँ सब मांग उठेबै, ओ सब कहथिन ई मांग नहि छै, तऽ फेरो ई एजेंडा तऽ गौण भऽ कऽ चलि जेतै। एकदम बढ़िआँ बात अपने उठेलहुँ हेँ। ई निश्चित रूपसँ जे अहाँ कहलहुँ हेँ जे सबसँ पैघ समस्या मधेशके लेल ई रहलै विगत 2 वर्षके हम कहि रहल छी जे हमर सबके संविधान निर्माणसँ लऽ कऽ संविधान संशोधनके संघर्ष तक जे यात्रा हमसब तय केलहुँ हेँ ताहिमे जतेक बेसी दोष सुशील कोइराला, शेरबहादुर देउवा, के.पी. शर्मा ओली, अहाँके ई प्रचण्ड, पुष्प कमल दाहालके देबै, ताहिसँ बेसी दोषी जे छै से अहाँके ई विमलेन्द्र निधि छथि, ई रघुवीर महासेठ छथि, ई कथी कहै छै अहाँके जे छै से ई महेंद्र यादव जी छथि, उमेश यादव जी छथि, हिनका सबके जे छै से ओहिमे बहुत बेसी जे छै से अहाँके ओ लालबाबू पंडित जी छथि, हिनका सबके ओहिमे बेसी जे छै से योगदान छै। ई सब बहुते बेसी घात केलखिन। तकर परिणाम की भेलै से हम अहाँके कहि रहल छी। परिणाम की भेलै? स्थानीय तहके चुनाव आ मधेशी जनता जे खून दऽ रहल छै अपना अधिकारके लेल, अपना स्वाभिमानके लेल, ओ हिनकर सबके झूठ फूसवला बातमे आब ओसब आबयवला नहि छथिन। मधेशके समाज आइ जागृत समाज भऽ गेल छै। मधेशके युवा नौजवान पढ़ल लिखल भऽ गेल छै आइके डेटमे, सूचना प्रविधिके विकास भऽ गेलै आइके डेटमे, तऽ सब सारा जनता अहाँके बहुत माइन्यूटली देख रहल छै अहाँके राजनीतिक दल सबके नेतृत्वके सेहो। तऽ हम अहाँके ई कहि रहल छी आइ वीरगंजमे मधेशके पताका फहरायल छै, वीरगंजके मेयर जे छै भोजपुरीमे शपथ ग्रहण केलकै, आइ अहाँके जनकपुरमे जे छै मधेशीके पताका फहरायल छै, जनकपुरके मेयर जे छै मैथिलीमे शपथ ग्रहण केलकै, जलेश्वरके मेयर जे छै मैथिलीमे शपथ ग्रहण केलकै, राजविराजमे जे छै मधेशीके पताका फहरायल छै, गौरमे मधेशीके पताका फहरायल छै। तऽ अहाँ ई किया नहि बुझऽ लए तैयार छी जे अहाँके ई किया नहि जे छै देखऽमे आबि रहल यऽ जे 4 वर्ष मतलब दोसर संविधान सभाके जे अवस्था छलै से अवस्था आइ मधेशमे नहि छै। आइ मधेशमे फरक अवस्था छै। आइ जे पार्टीके सबसँ बेसी सीट दऽ कऽ मधेशी जनता पठेलखिन संसदमे एमाले पार्टी, मधेशी जनताके वोट लऽ कऽ एमाले पार्टी सबसँ बड़का पार्टी बनल, लेकिन मधेशीके अधिकार देबऽके जे समय एलै अहाँके संसदमे, दोसर जे छै संविधान संशोधनके विधेयक जहन ओहिठाम टेबल कयल गेल तऽ ओ अधिकार जे मधेशी जनता ओकरा देने रहै ओ अधिकार तऽ मधेशी जनताके विरुद्धमे प्रयोग केलक एमाले पार्टी। आइ अवस्था ई अइ जे एमाले पार्टीके नेतागण, एमाले पार्टीके जे छै से कार्यकर्तागण जिला गाँवमे आबऽके अवस्थामे नहि छथि, नंबर 1। नंबर 2, हमरा सबके छातीमे गोली ठोकनहार पार्टी संविधान के बनेलकै? सुशील कोइराला। आइ ओ सुशील कोइराला संविधान बनेलकै, संशोधन विधेयक के अनलकै? सुशील कोइराला, मतलब लगायतके पार्टी अखनो शेरबहादुर देउवा हमरे सबके समर्थनमे सरकार बनलै। ककर ककर सरकार बनलै? सुशील कोइरालाके, शेरबहादुर देउवाके, प्रचण्डके। आ मजेके बात देखियौ अहाँके की भेलै जे अखन नेपाली कांग्रेस के पार्टी के जहाँ एहिठाम विमल जी के जे पोस्टर देखबै अहाँ सड़क पर सटने छथिन ओ, तऽ ओहिमे कथी कहने छथिन? नेपाली कांग्रेस नंबर 1 में, मधेश आ देश सब हमर सबके अपने। तकर बाद की कहने छथिन जे नेपाली कांग्रेस के नेतृत्व में अहाँके संवैधानिक अधिकार और समुन्नति और विकास के अभियान। तऽ अहाँ जे संविधान निर्माण के लिए तऽ अहाँ चोनहर तऽ नहि रहियै जे मधेशी जनता के अधिकार कटौती केला संविधान में दुनू हाथ जाके साइन कऽ के आबि गेली, कहले हम सबसँ बुद्धिजीवी लोक छियै मधेशके, सबसँ पैघ नेता छियै हम, आ जाके सिग्नेचर कऽ के आबि गेलखिन। आइ ई जनता बुझि रहल छै। एहि देशमे 3टा शक्ति छै अहाँके। एकटा जी सो कॉल्ड वाम, तथाकथित वाम शक्ति, ओ दाम शक्ति छै अहाँके, अहाँके हम बारम्बार कहि रहल छी ओ दाम शक्ति छै। 2043 सालमे कहलकै सब वाम एक ठाम, तऽ ओ सब वाम एक ठाम तऽ होइ छै, लेकिन दाममे जहन भागवंडा नहि मिलै छै सत्तामे तऽ फेर छत बिछत भए जाइ छै। अखनो वएह अवस्था छै। तऽ एकटा छै अहाँके वाम शक्ति, दोसर छै अहाँके एहि देशमे सबसँ बड़का विकृतिके संस्थागत करऽवला पार्टी, मधेशके साथ साथ रहैत रहैत मधेशके सबसँ बेसी घात करऽवला पार्टी नेपाली कांग्रेस। साथ साथ रहल, लेकिन सबसँ बेसी घात नेपाली कांग्रेस केलकै। ई बात अहाँ सब कहै छियै ने, पब्लिक तऽ सपोर्ट कऽ दै छै। हम आबि रहल छी अहाँके। ओ माओवादी केंद्र जे अहाँके परिवर्तन के एजेंडा सबके लऽ कऽ आगाँ बढ़ल छलाह, आइ ओ जाकऽ ककरा संगे पार्टी एकीकरण करऽ जा रहल छथि, ककरा संगे ओ गठबंधन बनेलथि? जे पार्टी नेपाल के एकता, नेपाल के अखंडता के विरोधी छै, अहाँके उद्धत छै नेपाल के तोड़ऽ के लेल, ओ ओकर नेतृत्व करै छै केपी शर्मा ओली। केपी शर्मा ओली नेपाल के एक नहि होबऽ देबऽ चाहै छै, ओहि संगे ओ सब मिल गेला। तऽ एहि देशमे यदि एकटा शक्ति छै वाम, दोसर शक्ति यदि छै नेपाली कांग्रेस, तऽ तेसर शक्ति छै मधेश। ताहि दुआरे हमसब ई कहऽ चाहि रहल छी जे व्यक्ति, जे लोकनि, जे पार्टी मधेशके अस्मिता, मधेशके स्वशासन, मधेशके जमीन, जल, जंगल और आकाश के स्वशासन से यदि ओ सब प्रतिकार करै छथि, स्वतंत्रता पर ओ सब हनन करै छथि, हुनका संगे कोनो गठबंधन नहि हेतै। और हमसब प्रत्यक्ष रूपमे जनताके बीचमे आयल छी। ई मधेश छै, जाहिठाम हम अहाँ बैसल छी जनकपुर, ई मधेश छै, एहिठाम मधेशी नहि हारि सकैए। ई मधेश छै, एहिठाम मधेशवादी पार्टी नहि हारि सकैए। ई मधेश छै, चेहरा मधेशी वला से नहि हेतै, जन्म मधेशी कोइखमे भेलै, लेकिन अहाँ काज ककरा लेल कऽ रहल छियै? ओहि पार्टीके लेल, ओहि नेतृत्वके लेल जे नेतृत्व सब दिन हमरा अहाँके गुलाम बना देलक। तऽ अहाँके गुलामी अहाँके बाल बच्चाके लेल उत्पादनशील भऽ सकैए, अहाँके बाल बच्चा सम्पत्ति कमा सकैए, अहाँ भ्रष्टाचार कऽ कऽ अहाँ सबसँ धनिक व्यक्ति भऽ सकै छी। अहाँ भ्रष्टाचार नहि करी, अहाँ 10-10 करोड़ रुपया केना बँटै छी, अहाँ 20-20 करोड़ रुपया चुनावमे अहाँ केना खर्च कऽ रहल छी अहाँ, लेकिन सारा मधेशीके अहाँ गुलाम बना रहल छी। ई चीज आइके डेटमे मधेशके नौजवान, युवा, बुद्धिजीवी, व्यापारी सारा के सारा लोक बुझि गेलै। विकास होबऽके बात रहतै, पहिले अधिकार तऽ ने विकास, पहिले अहाँके स्वाभिमाने नहि तऽ अहाँके विकास कतऽसँ, अहाँके अस्तित्व नहि तऽ अहाँके विकास कतऽसँ। सुरेन्द्र जी, एहि बीचमे हम अहाँके एकटा प्रश्न पूछने रही, ओहिके जवाब हम फेरसँ चाहै छी। अहाँ स्वयं कहि रहल छी मधेशी जनता जागरूक भऽ गेल छै, सब चीज बुझि गेल छै। सब चीज बुझैतोमे नेपाली कांग्रेस स्थानीय तहके निर्वाचनमे अहाँ सबके हिसाबसँ नेपाली कांग्रेस मधेशी जनता पर शासन केलकै एतै के मत लऽ जाकऽ, तब फेरो कैला सबसँ बड़का पार्टी एतै के जनता नेपाली कांग्रेस के बनेलकै? तऽ नहि, एहिमे एकरा विभिन्न आयामसँ देखऽ पड़त। 250 वर्षके दास्ता, 250 वर्षके शासन सत्ता, 250 वर्षसँ जे लूटि कऽ सम्पत्ति रखने छै राष्ट्रके ढुकुटी, जे आदमी सब उपिया जकाँ खून चूसलकै, ओकरा सबके सत्ताके कहै छै जे 12टा दाँत होइ छै अहाँके, एकदम 100टा हाथ होइ छै, 100टा आँखि होइ छै अहाँके। तऽ ओ सब अपना हिसाबसँ तऽ जे करैके छै ओकरा सबके करहेके छै। लेकिन हमरा ई कहू अहाँ जे नेपाली कांग्रेसके विगतके अवस्था अखनके अवस्थामे परिवर्तन अहाँके बुझाइए कि नहि बुझाइए? ओकर साइज बढ़ोतरी भऽ रहल छै, ओकर साइज घटोतरी भऽ रहल छै, से हमरा कहू। साइज घटलाके बावजूदो एखन के अवस्थामे नम्बर 1 पार्टी नेपाली कांग्रेस छै, ई यथार्थ छै। ई यथार्थ छै, लेकिन अहाँके इहो यथार्थ बुझऽ पड़त जे नेपाली कांग्रेसके पटका देबऽ लए आब मधेशी जनताके बेसी समय नहि लगतै। काल्हि तक मधेशमे एकटा थिर, थाई और सशक्त राजनीतिक दल, राजनीतिक संगठन के अभाव रहे। आइ के डेट में विगत 10 वर्ष के इतिहास देखबै मधेश और मधेशी जनता के, तो मधेशी राजनीतिक दल सब, हम सब कम से कम ई प्रयत्नशील छी जे मधेश अपने आप में एकटा राष्ट्र छै। मधेश के संस्कृति, सभ्यता, जमीन, भूमि, भाषा, भेष सब इनफ छै जे ओकरा एकटा राष्ट्र। ताहि दुआरे नेपाल बहुराष्ट्रीय राष्ट्र होबाक चाही। ओहि बहुराष्ट्रीय राष्ट्र में मधेश सबसँ बड़का, समृद्ध और सशक्त राष्ट्र बनतै। ओहिके लेल हमरा सबके राजनीतिक रूपसँ प्रशिक्षित होबऽ पड़त। अवेयर मात्रे भेनाइ बड़का बात नहि छै, प्रशिक्षित होबऽ पड़त। आ ओ प्रशिक्षणके जे छै शुरुआत भऽ गेल छै अहाँके। हमसब एकटा सशक्त राजनीतिक शक्ति निर्माणके अभियानमे छी। ओ राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल बनै, काल्हि भने जाके संघीय गठबंधन जे हमरा सबके मधेशी गठबंधन जे अछि ओहिमे जे संघीय समाजवादी फोरम पार्टी छथि, हमसब निर्वाचनके बाद भऽ सकै छी हमसब एक भऽ जाइ, प्रयत्नशील छी हमसब। मधेशी जनताके आब विश्वास होबऽ लगलै जे आब हमरा सबके अपने पार्टी अछि, हमरा सबके अपने नेता अछि, हमरा अपन न्यायालय, अपन विद्यालय, अपन प्रहरी, अपन सेना। मधेश माने आपके अवस्था में की सुरेंद्र जी, 8 जिला की 22 जिला? देखियौ, इस नाम फरक फरक होइ छै। जेना बच्चा में हम अहाँ जन्म लै छी, एखन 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 डायरेक्ट कहल जाउ ना, 8 जिला की 22 जिला। मधेश के भूमि मधेशे रहते, 22 जिला के मधेश हेतै। जाबत तक 22 जिला के मधेश नहीं हेतै, एहि देश में राजनीतिक द्वंद्व समाधान नहीं हेतै। ई लिख लिअ। फ्यूचरिस्टिक बात कर एखन के बात कहियौ ना, 8 जिला की 22 जिला? नहीं, एकर नाम मधेश नहि छै। अहाँके बुझल होबक चाही, अहाँ पढ़ल लिखल छी, अहाँ पत्रकार छी, अहाँ युवा सेहो छी, अहाँ मित्र। देखियौ, एकर नाम छै अहाँके 2 नंबर प्रदेश। एकरा मधेश प्रदेश नहि कहै छै, एकर नाम छै 2 नंबर प्रदेश। लेकिन अहाँ सबके जाहि हिसाब से फोकस आबि रहल है 2 नंबर प्रदेश के अहाँ सब मधेश प्रदेश बनाबे के बातो कर रहल छियै। अहाँ सबके जतेक हेवी वेट नेता सब छथि एतै प्रतिनिधित्व करऽ के लेल आबि गेल छथि, सीट संरक्षण एतै भऽ रहल है, बाद बाकी जिला में प्रतिनिधित्व ओहि हिसाब से नहीं है। अहाँके हम एकटा बात कहि दै छी कि हेवी वेट नेता कहलहुँ, महंत ठाकुर जी, राजेंद्र महतो जी, अनिल झा, महेंद्र यादव, शरद सिंह भंडारी जे नेता लोकनि छथिन, तऽ हुनकर राजनीतिक इतिहासमे विगत 30 वर्षसँ 20 वर्षसँ 45 वर्ष महंत जीके, तऽ ओसब तऽ ओही जिलाके नेता छलखिन ने, ओही जिला सबमे ने ओसब छलखिन ने। एहि 2 नंबर प्रदेशसँ बाँकी जे छै से केओ 1 नंबर प्रदेशमे चलि जेथिन, केओ 7 नंबर प्रदेशमे चलि जेतै, केओ 5 नंबर प्रदेशमे चलि जेतै, से अवस्था तऽ नहि छै। हुनकर सबके आधार क्षेत्र तऽ पहिलोसँ ओहिठमन छलनि हेँ, तऽ ताहि दुआरे ओहिठाम ओ निर्वाचन लड़लखिन। एकर मतलब जे छै प्रदेशके लड़ाइ समाप्त भऽ गेलै। हम अहाँ कोनो फोकस नहि दऽ रहल छियै, फोकस नहि दऽ रहल छी तऽ अहाँके बुझल होबाक चाही कि मेचीसँ महाकाली हमर सबके उम्मीदवारी छै, उम्मीदवार देने छियै, नेतागण सब छथिन। ई जतेक जतेक जनताके अवेयरनेस लेवल बढ़ैत जेतै ततेक ततेक जे छै से हमरा अहाँके जे सोच छै, हमरा अहाँके जे स्वाभिमान छै। देखियौ स्वाभिमान के बुझै छै? कहै छै भूखा पेट न होइए, नहि बुझलियै बात? स्वाभिमान जे छै से अहाँके तखने बुझबै जखन अहाँके अवेयरनेस लेवल बढ़तै, जनताके भावना बढ़तै। आइ हरेक चौक चौराहा पर अहाँ मेचीसँ महाकाली चलि जाउ, 100 नौजवान जय मधेश मधेशवादके लेल जे छै से हरफन मोलाबऽके सड़क पर छै अहाँके। ताहि दुआरे आब नेता विहीन मधेश नहि छै, अहाँ एहि बातमे निश्चिन्त रहू। एकटा चीज हम अहाँके कहऽ चाहै छी, 2 नंबर प्रदेश एहि दुआरे कनि विशेष फोकसके विषय भऽ गेल छै जे दुनिया देख रहल छै। ईसब की कहतै अहाँके, यदि 2 नंबर प्रदेशमे मधेशी गठबंधन के सरकार निर्माण नहीं होबऽ जा रहल है, जकर लेल बहुत प्रयत्न भऽ रहल छै अहाँके, अरबों के लगानी भऽ रहल छै एहिठमन अहाँके, बहुत किसिमसँ जनताके विचलनमे आनऽके प्रयास कयल जा रहल छै अहाँके। यदि ई नहि हेतै तऽ वएह बात साबित भऽ जेतै ने जे आन्दोलनके टाइममे के पी शर्मा ओली कहलकै ए यहाँ कुनै आन्दोलन छै ने, एकटा विदेशीके कहलकै अहाँके ए यहाँ कुनै आन्दोलन छै ने, ये 2-4 जना नेताहरू उफरी रहल छ, तऽ ओकर बात तऽ साबित भऽ जेतै ने जे मधेशमे मधेशी नहि छै। ओकर बाद तऽ साबित भऽ जेतै ने जे 2 नंबर प्रदेशके मधेशी जनता जे अपना बाल बच्चाके खून बहा कऽ जे संहिता ओकरा प्राप्त भेलै, ओहोठमन ओ अपन नेतृत्व लेबऽके क्षमतामे नहि, ई बात तऽ प्रमाणित भऽ जेतै ने। ताहि दुआरे मधेशके कमसँ कम ई 2 नंबर प्रदेश, जकरा हमसब एकरा कहलहुँ ने अहाँके, ई शुरुआतके बिन्दु मानू ने, आइ ओहि 2 नंबर प्रदेशमे मधेशी गठबंधनके सरकार निर्माण यदि हमसब कऽ रहल छी, जनता लोकनिसँ निवेदन कऽ रहल छियनि जे ई मौका हमरा सबके भेटबाक चाही, यदि हमसब कऽ रहल छी तऽ अपन वेशभूषा संविधानके अनुसारसँ मैथिलीमे शपथ ग्रहण करथिन लाल किशोर जी मेयर जनकपुरके, तऽ हुनका कार्रवाई भऽ जेतै। लेकिन कोन न्यायाधीशके, प्रधान न्यायाधीशके ताकत छै जे हुनकर शपथ ग्रहणके उल्टा देतै, से हमरा कहू। ताहि दुआरे बहुत बेसी एकेटा चीज हमरा अहाँ लगमे अस्त्र अछि, दिव्यास्त्र कहियौ ओकरा, जे मतके द्वारा मधेशी जनता ई हमरा सबके लेल सिर्फ निर्वाचन नहि छै, जनमत संग्रह छै मधेशी जनताके लेल। तो एहि जनमत संग्रहमे एक एक मतके महत्व छै, हम विजय हैब कि पराजय हैब ई सेकेंडरी बात छै अहाँके। ताहि दुआरे एक एक मतके महत्व छै आ एहिमे ओसब हमरा सबके मतदान कऽ यदि सरकार निर्माण करैके हमरा सबके अवसर भेट रहल अछि तऽ जाकऽ हमर सबके भाषा, संस्कृति, सभ्यता विकास तकर बाद हेतै। अधिकार सम्पन्न प्रदेश बनाकऽ हमसब आगाँ बढ़ब, जाहिके प्रभाव अहाँके 1 नंबर प्रदेशमे पड़तै, 5 नंबर प्रदेशमे पड़तै, 7 नंबर प्रदेशमे पड़तै। ई अहाँ किया बुझि रहल छी कि हमसब संघर्ष छोड़ि देलियै? निरंतर संघर्षमे छी, लड़ाइ ओहीके लेल होइ छै, आदमी जान ओहीके लेल दै छै, अपना भूमिके लेल दै छै। हमसब अपन भूमि, अपन जमीन, अपन आकाश, अपन वन जंगल स्रोत साधन पर स्वशासन लैए कऽ रहब। एहि देशके बहुराष्ट्रीय राष्ट्र बनाकऽ मधेशके सबसँ सशक्त सर्वशक्तिमान राष्ट्र निर्माण करैके लेल राष्ट्रीय जनता पार्टी आगाँ बढ़ल अछि। एहि अभियानमे जनताके साथ देनाइ हमसब निवेदन करबनि जनताके। बातचीत जारी राखब सुरेन्द्र जी, एखन ब्रेक लेबऽ पड़तै, गमागमी भऽ रहल छै, तर्क सब अहाँ सब दऽ रहल छी, मजा आबि रहल छै बातचीत करऽमे। दर्शकबेन, सुरेन्द्र झा जी छथि हमरा सबके साथमे, राजपा के सह महामंत्री। हिनका संगे एखन निर्वाचन के बातचीत, संविधान संशोधन, एतऽ के राजनीति, मधेश के राष्ट्रीय स्तर पर प्रतिनिधित्व, एहि सब पर बातचीत भऽ रहल छै। एखन छोट छिन व्यावसायिक विश्राम लेबऽ पड़त, विश्राम के बाद हमसब फेरसँ एतऽ आयब, बातचीत जारी राखब, अहाँ सब कतहु नहि जाउ, एखन के लेल ब्रेक। व्यावसायिक विश्राम के बाद अहाँ सबके फेरसँ स्वागत करै छी अपन विशेषमे। हम छी अमित ठाकुर, हमरा साथमे छथि राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के सह महामंत्री डॉक्टर सुरेंद्र झा। हुनका संगे के बातचीत आगाँ बढ़ाबी। सुरेंद्र जी, आब एहि क्षेत्र के कनि बात कऽ लेल जाय। धमसा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 प्रतिनिधि सभा के जे उम्मीदवार द्वय छथि नेपाली कांग्रेस के तरफ से विमलेन्द्र निधि, अहाँ सबके पार्टी राजपा आ संगे समाजवादी फोरम गठबंधन के तरफ से राजेंद्र महतो जी, पूरा देश के ध्यान एतऽ छै। एहि क्षेत्रमे जे जीत कऽ जेता राष्ट्रीय लेवल पर हुनकर अलगे इमेज रहतै। बहुत रङ्गके बात भऽ रहल छै दुनू तरफसँ। एक तरफसँ बात अबै छै जे एतऽके हमसब लोकल छी, जे प्रतिद्वंदी छथि से बाहरके छथि, ओ अपन क्षेत्रमे हुनकर जनता स्वीकार नहि केलकनि तऽ हमसब ओ सब एतऽ आबि कऽ आब क्षेत्र बनाबऽके कोशिश कऽ रहल छथि। लगायत दोसर पक्षसँ बात अबै छै जे मधेसी जनताके दमनकारी, छातीमे गोली मारनिहार, जे बात सब अबै छै। एहि बीचमे सबसँ पहिल प्रश्न, राजेंद्र महतो जी के एते कैला आबऽ पड़लै? देखियौ, बाहर और भीतरके जे सवाल छै ओ बहुत उलझल प्रश्न छै। एहि स्टूडियोसँ जे अपना सब निकलि जेबै तऽ ई रूम बाहर भऽ जेतै, एहि घरसँ जे रोड पर चलि जेबै तऽ ई घर बाहर भऽ जेतै, रामानंद चौक पर चलि जेबै तऽ ओ रोड बाहर भऽ जेतै, रामानंद चौकसँ ढलकेबर चलि जेबै तऽ रामानंद बाहर भऽ जेतै, ढलकेबरसँ कहीं बर्दीवास चलि जेबै तऽ ढलकेबर बाहर भऽ जेतै। ई जे व्यक्ति जे लोकनि ई सब बात बाजि रहल छथिन तऽ ई कुंठाग्रस्त विचार छै और हताश मानसिकता छै अहाँके। ई बाहर भीतरवला बात ओहिमे तऽ अहाँ जेबे नहि करू, कारण जे मेचीसँ महाकाली मधेश छै और मधेश एक होबाक चाही। अहीं प्रश्न कयलहुँ, अहाँ सन सन जतेक लोक मधेशके लेल चिन्तित छथि, बुद्धिजीवी, व्यापारी वर्ग, साराके सारा जनता, ओ चाहै छथिन जे मधेश एक होइ। हुनका सबके अपेक्षा छै कि राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल संघर्षके जे छै से मेन केन्द्र बिन्दुमे रहए और संघर्षशील भऽ कऽ जे छै से मधेशके भूमि, मधेशके सभ्यता, मधेशके राष्ट्रीयता एहि नेपालमे सम्मानित किसिमसँ जे छै से एकरा स्थापित करय, तकर अगुवाई राष्ट्रीय जनता पार्टी करय, से जनताके अपेक्षा छनि। और ओहि अपेक्षा अनुरूप एहि देशके सबसँ बड़का अहाँके मूर्धन्य नेता, लोकतांत्रिक आंदोलनक महानायक और मधेशके प्रणेता परम आदरणीय श्री महंत ठाकुर जी के नेतृत्वमे राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के गठन भेल अछि। ताहि दुआरे एहि पार्टीके हिसाबसँ जे देखबै तऽ एक तरफ अहाँ कहलहुँ जे अहाँ सब जे छै से 2 नंबर प्रदेशमे अहाँके बहुत वरिष्ठ नेता सब एहिठाम उम्मीदवारी दऽ रहल छथि, अहाँ सब जे छै से 5 नंबर प्रदेशमे नहि गेलहुँ, 1 नंबर प्रदेशमे नहि गेलहुँ। तऽ एहि विषयके यदि लेल जाय तऽ सरलाही एहिठामसँ जे छै से 30 किलोमीटरके नेता, सरलाही जिला जे छै से हुनकर घर छलनि जन्मभूमि, तऽ ओहिठमनसँ 30 किलोमीटरमे धनुषा आबि गेलखिन तऽ पूछै छी जे अहाँ किया आबि गेलहुँ, आ अपेक्षा रखै छी जे अहाँ एहिठमनसँ 200 किलोमीटर पश्चिममे जाकऽ कैलालीमे किया नहि उम्मीदवारी दै छी। ई विरोधाभास छै। देखियौ, एहि बात पर जे छै से एहिमे कोनो तत्व नहि छै, एहिमे कोनो तर्क नहि छै, कुतर्क छै। कुतर्क मानसिकताके रूपसँ ई सब बात कहतै। जे व्यक्ति ई बात सब बाजि रहल छथिन तहन तऽ काल्हि हुनका कहबै अहाँ जटिहेमे रहू, अहाँ नगरैनेमे रहू, अहाँ एहिठाम किया अबै छी। आइ वार्ड सदस्यके निर्वाचन नहि छै, ने वार्डाध्यक्षके निर्वाचन छै, आ ने मेयरके निर्वाचन छै, ने उपमेयरके निर्वाचन छै। ई निर्वाचन छै संसदके लेल, एमपी बनऽके लेल। आ पुरनका ढर्रासँ नहि चलतै नेपाल, बात बुझियौ। एहिठाम स्थानीय तह छै जे जनताके एकदम नजदीकके सरकार छै, डे टू डे के सरकार छै ओ, तकर बाद प्रदेश छै, तकर बाद केंद्र छै। तऽ आदरणीय श्री राजेंद्र महतो जी केंद्रके प्रतिनिधि बनि कऽ एहिठाम आयल छथिन, हुनका पूरा अधिकार छनि एहिठाम आबऽके लेल। एहिमे यदि केओ लोकनि ई कहि रहल छथिन कि ओ बाहरके छथिन, तो या तऽ ओ राजनीति नहि बुझि रहल छथिन, या तऽ ओ हताश मानसिकतामे छथिन, या तऽ हुनका कोनो पॉइंट नहि भेट रहल छनि जे केना कऽ राजेंद्र जीके विरोध कयल जाय, तैँ ई बात बजै छथिन। ताहि दुआरे एकटा एमपी के उम्मीदवार, अहाँ भारतके उदाहरण लऽ लिअ ने, एक प्रदेशके आदमी दोसर प्रदेशमे जाकऽ नेता बनल छै। अहाँके जॉर्ज फर्नांडीजके घर कतऽ रहै और राजनीति कतऽसँ केलखिन, एहि बातके अहाँ देखियौ। आइ नरेंद्र मोदी, श्री नरेंद्र मोदी जी कतऽ के घर छनि हुनकर, कोन प्रदेशमे, आ नेता ओ कोन प्रदेशसँ बनि कऽ आइ भारतवर्षके प्रतिनिधित्व कऽ रहल छथिन। तऽ ई सोचके दायरा बढ़ाबऽ पड़तै। ई तऽ अहाँके जे शासन सत्तामे रहल छै, जे उपया जकाँ खून चूसने छै, 30-30 बरससँ नेता रहलै अहाँके जे व्यक्ति एहिठाम जनकपुरमे, आ जनकपुरके जिम्मेवारी दऽ देलकै, जिम्मा दऽ देलकै गुंडा मवालीके, तडीपार नेपाली जे इंडियन छै, जे नेपालमे आबि कऽ बैसि गेलै, जबरदस्ती बैसि गेलै, ओहने ओहने बड़का नेताके हाथसँ अंगीकृतके नागरिकता लऽ लेलकै, ओ कहै छै आइ हम मधेश, आइ जनकपुरके आदिवासी छी। ओहि व्यक्ति, ओहि तडीपार सोच भेला व्यक्ति सब एहन कुंठित विचार लऽ कऽ आबि रहल छै, जकरा जनता सरासर तिरस्कार कऽ देलकै। ताहि दुआरे ओ किया आबऽ पड़लै, अहाँ ई एना किया नहि सोचै छियै, अहाँ किया नहि एता? मधेश आंदोलनक केंद्र बिंदु, मिथिला सभ्यताके केंद्र बिंदु जनकपुर, ई प्रदेश तऽ हमसब खून बहा कऽ अनने छियै ने यौ। एहि आंदोलनके अगुवाई तऽ राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल केने छै ने यौ, संघीय समाजवादी फोरम केने छै ने यौ। एहिठाम हमसब एलहुँ तऽ किया पुछै छी किया एलहुँ, चाहे केना आबऽ पड़ि गेल, हमरा सबके आबऽके चाही। बाकी लोक एहिठाम अखन तक केना छथि से प्रश्न होबाक चाही। अखनो ओ लोक केना सोचै छथिन, दिवा स्वप्न देख रहल छथिन जे एहिठाम के नेतृत्व हमरे लगमे रहत, प्रश्न ई होबाक चाही। ताहि दुआरे की आधार छै जे राजेंद्र महतो जी एतऽसँ जीत कऽ जा सकै छथि? आधार सबसँ बड़का आधार छै जे ई मधेश छै, ई मधेशके आन्दोलनक कुंड छै, ई अग्निकुंड। एहिठमनके शक्तिसँ एहि जनकपुरके बुद्धिजीवी, एहिठमके जनता, एहिठमके युवा, एहिठमनके महिला, तमाम जनता एकत्रित भऽ कऽ जे उद्घोष केलकै अहाँके डंकाके चोटमे कहै छै, तऽ केन्द्रमे नेपालके गोरखाली सत्ता जे छै डगमगाए लगै छै। ओहि आन्दोलनक नेतृत्वकर्ता 30 वर्षसँ मधेशके लेल अनवरत संघर्षकर्ता राष्ट्रिय जनता पार्टी नेपालक अध्यक्ष मण्डलक सदस्य श्री राजेंद्र महतो जी यदि एहिठाम आबि रहल छथिन तऽ हुनका जनता अपार मतसँ आतुर छै, जनकपुरके जनता अपार मतसँ ओ विजय हासिल कऽ के देथिन, एहिमे कतहु शंके नहि छै अहाँके। यदि से नहि भऽ रहल छै तऽ अहाँ उदाहरण देख लिअ, स्थानीय चुनावके देख लियौ ने नतीजा। श्री लाल किशोर शाह जी तऽ राष्ट्रीय जनता पार्टी के उम्मीदवार छथिन ने यौ, राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के नेता छथिन ओ, कतेक मत के अंतर से जीतने छथिन ओ। जे चीज लोकल लेवल के इलेक्शन में भेलै वएह चीज प्रतिनिधि सभा में दोहरा जेतै, एकरो कोनो गारंटी नहि छै। आ नहि दोहरेतै तकर कोन गारंटी छै? राजेंद्र महतो जी के सामने में एखन विमलेंद्र निधि जी छथि, एतऽसँ ओ लगातार जीतैत आबि रहल छथि, हुनकर गढ़ छै, उप प्रधानमंत्री भेल व्यक्ति छथि, प्रभावशाली व्यक्ति छथि, तऽ हुनकर सामने में कोनो कमजोर लीडर नहि ने छथिन, लीडर ओहो तऽ शक्तिशालिए छथि। राजेंद्र महतो जी विमलेंद्र निधि जी के कम आँकि लेथिन, चाहे एहि क्षेत्र में विमलेंद्र निधि के जनाधारे नहि छै आ ओतेक मार्जिन से जीत कऽ जेता, से परिस्थिति तऽ बनैत नहि नजर आबि रहल छै। ई अहाँके सोच पड़ि रहल अछि ने। नेता जे होइ छै अहाँके, नेता पैघ प्रभावशाली बड़का के ओ प्रधानमंत्री भोलू से बड़का बोले से बात नहि छै ने। जे प्रधानमंत्री भेल रहै छै ओहो नहि हारि जाइ छै। कृष्ण प्रसाद भट्टराय अंतरिम कालमे तऽ प्रधानमंत्रिए रहै, लेकिन निर्वाचन तऽ 3-3 टा हारि गेलै। तऽ अहाँ तऽ उपे के बात करै छी, उप चुप वाला बात कऽ रहल छी अहाँ। नेता ओ पैघ छै जे परिवर्तन के एजेंडा, जनता के एजेंडा के सिर पर लऽ कऽ चलै छै, ओ नेता पैघ छै। परिवर्तन के एजेंडा, मधेश मुक्ति के एजेंडा, मधेशवाद के एजेंडा राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के नेतृत्व ओकरा अगुवाई कऽ रहल छै। मधेशवाद के एजेंडा सरलाही में कैला फेल भऽ गेल? प्रभावशाली नेता छथिन श्री राजेंद्र महतो जी। और अहाँके हम एकटा बात कहि रहल छी, अहाँ सरलाही में जे फेल होबऽ के बात कहलियै, अहाँके हम एकदम तर्क दऽ कऽ कहि रहल छी, सरलाही में मधेशवाद के एजेंडा फेल नहि भेल छै। ओहिठाम से के जीतल छै? विमलेंद्र निधि जी के पार्टी के आदमी जीतल छै कि श्री महेंद्र यादव जी जीतल छथिन, जे अखनो राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के प्रभावशाली नेता छथिन? कतऽ देख रहल छी मधेशवाद ओहिठाम फेल भऽ गेल छै? कतऽ देख रहल छी ओहिठाम मधेशवाद फेल भऽ गेल छै? राजेंद्र महतो जी पराजित भेल रहथिन तऽ जीतल के रहै? श्री महेंद्र यादव जी। श्री महेंद्र यादव जी ककर नेता छथिन? कोन पार्टी के नेता छथिन? राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के। ताहि दुआरे एखन एखन आबि कऽ राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के नेता तखनो मधेशवादीय पार्टी के तराई मधेश सद्भावना पार्टी के अध्यक्ष रहथिन। अहाँके निवेदन कऽ दी जो अध्यक्ष रहथिन ओ वाम गठबंधन के नेता नहि रहथिन, कांग्रेस पार्टी के नेता नहि रहथिन। जखन जखन जुन क्षेत्र में अपने जनता हुनका नहि स्वीकार कऽ रहल छनि, प्रश्न तऽ इएह आबि रहल छै, एतऽ के क्षेत्र के जनता हुनका कैला स्वीकार करतै? कोन जनता हुनका स्वीकार नहि केलखिन? कतऽ देखलियै अहाँ बस ट्रक में आदमी लऽ कऽ एलै, कतऽ कहलकै जे अहाँ एहिठाम नहि आउ, अहाँ एहिठाम नहि आबि सकै छी? अहाँके निवेदन करू कि सर्लाही जिलामे हर क्षेत्रमे राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के नेता सब गेल छथिन। पार्टी ने डिसाइड करै छै कोन नेता कतऽसँ निर्वाचन लड़थिन। अहाँके की कहलहुँ, अहाँके मधेशी राष्ट्रीयताके स्थापना करऽके लेल जनकपुर हमर सबके केन्द्र बिन्दु अछि, मिथिला राज्य के, मिथिला सभ्यता के केन्द्र बिन्दु और मधेश के राजधानी जनकपुर। ओहिठमन हमर सबके सबसँ प्रभावशाली नेता, सबसँ उच्च हाई कमांड के नेता, ओ नेता एहिठाम मैदान में आयल छथिन। जनता हुनका अपार मतसँ हुनका विजय करेतै। किया विजय करेतै? तऽ छाती में गोली ठोकनाहर, कपार में गोली ठोकनाहर, 30 वर्षसँ नेतृत्व में रहल, लेकिन अपना एकटा पारिवारिक समुदाय से बाहर नहीं गेल हा। नेपाली कांग्रेस पार्टी के मधेश से ऊपर रह के बैनर सटेनहार श्री विमलेंद्र निधि जी के पार्टी, हुनका व्यक्तिगत से हमरा कोनो लेना देना नहीं, लेकिन हुनकर पार्टी के जे एजेंडा छै से आइ जनकपुरमे बिकायवला नहि छै। ओहि पार्टीके फेर सरकार बनाबऽमे कैला सपोर्ट होइ छै तऽ राजपा एहि दुआरे सपोर्ट होइ छै, एहि दुआरे सपोर्ट होइ छै, ओ सब बड्ड चलाक छथिन। तऽ हमरो सबके बुद्धिके जे छै से मुन्ना बन्द कऽ कऽ नहि बैसल छियै, एहि दुआरे सपोर्ट होइ छै। चाहे कहि रहल छियै ने, संविधान तऽ अहीं निर्माण केलियै, गला तऽ काटि लेलियै मधेसीके, अपना संततिके तऽ स्वाभिमानके तऽ गिरवी राखि देलियै। आइ पोस्टर तऽ छापऽ पड़ि रहल छै ने कि संविधान आ समृद्धिके अभियान। तऽ आइ लोक पूछि रहल छै ने जे काल्हि जे केलियै से की भेल। एहि दुआरे सपोर्ट केने रहियै, एहि दुआरे सपोर्ट केलियै जे 10% लोक मात्रे संसदमे विरोध कऽ रहल छै संविधानके, जे कहै छलखिन। आइ ओ 10% 63% पॉइंट समथिंग भऽ गेल छै आइके डेटमे। तैँ सपोर्ट केलियै। सपोर्ट एहि दुआरे नहि केलियै जे मंत्री बनऽके अइ, एम्बेसडर बनऽके अइ, स्रोत साधन लेबऽके अइ। सपोर्ट भेला से तऽ भऽ जेतै ने। नहि होइतै, नहि होइतै, एहि दुआरे नहि होइतै से जे नहि सपोर्ट केलासँ होइतै तऽ अहाँके प्रश्न नहि मिलल, तऽ बनाबे कालमे सबटा बनाके आयल रहितै ने। ई बात किया नहि सोचै छी दिमागमे? नहि सपोर्ट केलासँ जे होइतै तऽ जखन संविधान निर्माण केलखिन तऽ कहाँ कतहु विमल जीके विज्ञप्ति निकललै। कमसँ कम हम ओ धन्यवाद दै छी हमरा जिलाके एकटा नेपाली कांग्रेसके नेता छै श्री प्रदीप गिरी जी, कमसँ कम ओ संसदमे विरोध केलकै, एखन तक सिग्नेचर नहि केने छै संविधानमे। कमसँ कम ओ जे छै से डुप्लीकेट मधेसी होइतो ईमानदारी देखेलकै। लेकिन जे कहै छै हम ओरिजिनल मधेसी छी आदरणीय श्री विमल जी, ओ तऽ दुनू हाथे सिग्नेचर कऽ के आबि गेल छथिन। अहाँ कहलहुँ जे उप प्रधानमंत्री भेल छथि, हमसब आन्दोलन करै छी तऽ हुनका सबके जेलादारी भेटै छनि। जै मधेश आन्दोलन तैँ विमल जी गृहमंत्री, जय मधेश आन्दोलन तैँ विमल जी उप प्रधानमंत्री, जय मधेश आन्दोलन तैँ हुनकर ओते बड़का हाली माली छनि पार्टी भीतरमे। लेकिन आब एहि रूपसँ नहि चलतै। या तऽ विमल जीके ई क्षमता होबाक चाही जे अपना पार्टीके केंद्रीय कार्य समिति, संसदीय दल, ओहि पद पर जे छनि ओ अवस्थित छथि, ओहिमे एहन के नीति निर्माण करथि जे मधेशके स्वाभिमान नहि घटै। बड़ बढ़िआँ बात छै, लोकतंत्रमे सब पार्टीके मानि लिअ अधिकार छै ने जनताके बीचमे जाके। विमल जी नेता भऽ जेथिन तऽ ओहिमे कोन बड़का भारी बात छै, विमल जी जीत जेथिन तऽ ओहिमे कोन बड़का भारी बात छै। लेकिन जाहि अनुरूपसँ अहाँ काज कऽ रहल छियै आब ई अहाँके ई झूठ फूसवला बात नहि चलऽवला। मलेठ घटनामे के रही गृहमंत्री? आइ संविधान संशोधनके विधेयक फेलियर भेलै, आइ वार्ता जे असफलता तरफ गेलै। तऽ अहाँ जेना कहलियै जे ओतऽ उप प्रधानमंत्री रहथि, गृहमंत्री रहथि, तऽ हुनकर उपयोगिता कतऽ देखाइ छै? तऽ ई प्रश्न तऽ उत्तर वएह देथिन, हमरा तऽ देबऽ नहि पड़त। ई तऽ जनता तऽ हुनकासँ पूछतै। आइ जे पोस्टर लगेने छथिन भरि जनकपुरमे जे संविधान, संवैधानिक अधिकार, संविधान संशोधन, अरे बनाने के समय में क्या हो गया था? हैं, चोनहर भऽ गेल रहथिन जे आब बनैत रहितै। या ई बात जनता बुझै छै। ताहि दुआरे शक्ति स्रोत साधन के उन्माद में लोकतंत्र नहीं चलै छै। जनता देख रहल छै परिवर्तन के एजेंडा, मधेसी राष्ट्रीयता के स्थापना के एजेंडा, मधेशवाद के एजेंडा राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के संग छै। ओकर सबसँ प्रभावशाली नेता आदरणीय श्री राजेंद्र महतो जी जनता के बीच आयल छथिन और जनकपुर के जनता, धनुषा क्षेत्र नंबर 3 के जनता आतुर छनि हुनका अपार मत से जिता के पठेतै। एते कॉन्फिडेंट छियै अपने? निश्चित रूप से। संविधान संशोधन में एमाले के साथ बिना संविधान संशोधन भऽ सकैए, ई परिस्थिति अहाँके बुझा रहल है? हमरा एमाले के साथ किया चाही? अहाँके हम एकटा बात पूछि रहल छी, अहाँ जे प्रश्न करै छी, एमाले तऽ संविधान बना लेलकै ने, एमाले के जे करऽ के छै तऽ कऽ देलकै ने। गणितीय संख्या में यदि एमाले के जरूरी पड़ि गेलै तखनो इएह बात अहाँके गणिते के बात कहै छी हम अहाँके। एमाले के जे करऽ के छै तऽ कऽ लेलकै, बाकी छै आब कांग्रेस के जे करऽ के छै तऽ कऽ लेलकै, किछु बाकी रहि गेल छै? माओवादी केंद्रो के जे करऽ के छलै सेहो कऽ लेलकै। तऽ ओ सब गोरखाली राष्ट्रीयता के पक्ष पोषक छै। एहिमे जे 2-4 आदमी देखै छियै मधेसिया मुँह कान भेला, ओ सब तऽ ओकर सबके गुलाम छथिन, मालिक के आगाँमे बोली नहि निकलै छनि हुनका सबके। तऽ मधेश बाद के जे सवाल होइ छै तऽ ई दुखक बात छै जे हमसब एक नहि भऽ पाबि रहल छी। लेकिन शासक जे छै से जखन गोरखाली राष्ट्रीयता के बाद होइ छै तऽ चाहे ओ खनाल होइ, चाहे ओ धनाल होइ, चाहे ओ हमाल होइ, चाहे कोरला होइ, चाहे नहि बुझलहुँ, सब एक भए जाइ छै। तऽ ताहि दुआरे अहाँ जे कहलहुँ हेँ जे एमाले बेगर हैत कि नहि हैत से बात अहाँ हमरासँ किया पूछै छी? नहि हैत तऽ की भऽ जेतै? नहि हैत तऽ की भऽ जेतै से हमरा कहू। सुनू अहाँ, जे देशके आधा जनता जे संविधानके ओन नहि करतै, जे संविधानके नहि मानतै, जे संविधान प्रति प्रश्न उठा देलकै, जे संविधान के खून में लथपथल संविधान कहि देलकै। 6-7 महीना तऽ नहि मानि रहल छलियै ने, की कऽ देलियै? अखनो नहि मानि रहल छी, अहाँके कहि रहल छी। की कऽ देलियै अहाँ सब? हमसब किछु नहि केलियै, एकटा चीज केलियै ने, अहाँके प्रश्न करला सिखा देलहुँ। अहाँ बुझि गेलियै हमरा की चाही, रोग की छै से पता लागि गेलै ने मधेसी जनता के, अहूँ के बात पता लागि गेल। उपचार होबऽ पड़लै ने, उपचार हेतै। जन if you identify the problem you will create the solution. This is the way society leads, this is the way society moves forward. मतलब एमाले के मत अहाँ सबके किया चाहिए? नहीं किया चाहिए हमरा? सुनू अहाँके एमाले, सुनू, जकरा जकरा मधेसी जनता चाही, जकरा जकरा राष्ट्र एकता चाही, जकरा जकरा राष्ट्रीय अखंडता चाही, जकरा जकरा राष्ट्र के समुन्नति चाही, वो सब लोग जे छै नागरिक के समानता के हक, नागरिक के सर्वोच्चता के हक, नेपाल के बहुराष्ट्र निर्माण के प्रक्रिया में सब आगा एतै। जे आगा नहीं एतै ओ शक्ति जनता से तिरस्कृत हेतै, ओ समाप्त भऽ जेतै। ओ शक्ति एहि क्षेत्र से समाप्त भऽ सकै छै, बाद बाकी क्षेत्र में तऽ जीवंते देखा दऽ रहल छै एखन तक। अहाँके कहलहुँ ने, ई यात्रा जे छै जीवन के सभ्यता के यात्रा कहियौ, विश्व में बहुते सभ्यता सब रहै, सब समाप्त भऽ गेलै। रोम छै, रोमन छै, लेकिन रोम नहि छै। मिस्री छै, लेकिन मिस्र सभ्यता नहि छै। लेकिन हमरा अहाँके सभ्यता हजारों वर्ष पुरान रामायणकालीन महाभारतकालीन सभ्यता, महामानव सबके जन्म भेल छै भूमिमे। अखनो मिथिला सभ्यता जागृत अवस्थामे छै, अखनो शाक्य सभ्यता जागृत अवस्थामे छै, अखनो गौतम बुद्ध के बहुते बड़का इतिहास नहि छै, 3-4 हजार वर्ष पहिलेके इतिहास छै, लेकिन दुनियाके ओ लाइट देखा रहल छथिन। तऽ जकर राष्ट्रीयता एते जागृत अवस्थामे छै, ओकरा राष्ट्रीयता के दस्तावेजीकरण करऽ के लेल बहुत बड़का डॉक्यूमेंटेशन के आवश्यकता नहि। राष्ट्रीयता के बात कयल जाय तऽ पोलराइजेशन एखन अहाँके देखाई दऽ रहल है कि नहि? एकटा उग्र राष्ट्रवाद के लीड जे कऽ रहल छथि के पी शर्मा ओली, आ जे अपना हिसाबसँ परिभाषित करै छथि जे राष्ट्रीयता ई छै, मधेश के जनता के यदि जे मांग छै ओहिके विरोध कयल जाउ तऽ अहाँ राष्ट्रीय भऽ गेलहुँ, लगायत भारत के विरोध करू, अन्य अन्य राष्ट्रीयता के ओ पैमाना ताकि देने छथिन। ओहिमे हमर अहाँके मांग जे छै हुनकर विचारमे नहि फिट होइ छै, ओकर सपोर्टो बहुत जगहसँ भेट रहल छै। तऽ एकटा पोलराइजेशनके अवस्थामे छै राष्ट्रीयताके। अहाँके बात बहुत बढ़िआँ अइ। एकटा जे देखू की होइ छै, न्यूटन्सके थर्ड लॉ की कहै छै, every action has equal and opposite reaction. Madhesi राष्ट्रीय गोरखाली राष्ट्रीयताके पक्ष पोषक चाहे गोरखाली राष्ट्रीयताके बढ़ोतरी करैके लेल के पी शर्मा ओली जी काज कऽ रहल छथिन तऽ 2 वर्ष भेलै ने यौ, आइ मधेसी राष्ट्रीयता ओकरा बराबरमे आबि गेलै, ओकरा बराबरमे आबि गेलै। ओकरा बुद्धि दियौ, ओहिठामसँ सुनैत हेतै एमालेके केओ तऽ ओकर जे छै से एलचा बेलचा ओकरा फोन कऽ कऽ कहू जे जए बेर कहतै गोरखाली राष्ट्रीयता तते बेर बेसी जे छै लड्डू चढ़बै हम जानकी माताके, कियाकि ओ जखन जखन कहै छै गोरखाली राष्ट्रीयता होबक चाही ततबे तेजीसँ मधेसी राष्ट्रीयताके एक्सेप्टेंस, पुनरावृत्ति, पुनर्जागृति बढ़े जा रहल छै। अहाँ जे कहलहुँ बहुते जगहसँ सपोर्ट आबि रहल छै, कोन जगहसँ सपोर्ट आबि रहल छै? मनांगमे तऽ सपोर्ट एबे करतै, मुस्तांगमे तऽ सपोर्ट एबे करतै, काठमाण्डूमे तऽ सपोर्ट एबे करतै, लेकिन जकरा कनिको बुद्धि छै ओ समुदायके लोकके ओ चिन्तित छै ई के पी शर्मा ओलीके कारण ई देश जे छै से अहाँके भरखालडोमा जा दै छ। हिटलर जे रहै ओ तऽ राष्ट्रीयताके नारा देने रहै ने यौ, ओ जे अफीम खुअबै ओ अफीम की रहै? राष्ट्रीयता। ओ राष्ट्रीयताके नारा देने रहै अहाँके। कहिया ओ दिन देखै छियै सुरेन्द्र जी जे काठमाण्डू सन जगहमे चाहे पोखरा सन जगहमे मधेसी सेहो प्रतिनिधि बनि कऽ संसदमे पहुँच सकै छथि? अपेक्षा करू जानकी माता सद्बुद्धि देन जे बहुत जल्दी भऽ जाय। नहि हेतै तऽ एहन अवस्था भऽ सकै छै ने जे पोखरा पोखराके देशमे रहतै, जनकपुर जनकपुरके देशमे रहतै। एना कैला हेतै तऽ? ई तऽ कोर्स छै, समाज जागृत छै, समाज अपन जे नदीमे पानिके अहाँ बन्द कऽ देबै तऽ अपन बहाव ढूँढि लै छै, तहन तोड़फोड़ कऽ दै छै, डैम सैम सबटा भटका दै छै अहाँके। ई तऽ शक्ति छै, ई राष्ट्रीयता मधेसी राष्ट्रीयता शक्ति छै, ओकरा अहाँ बन्द कऽ के नहि रखबै, अहाँ डिब्बीमे बन्द कऽ देबै, मुना बन्द कऽ देबै, से नहि ने छै। अपेक्षा करू जल्दी होइ। अन्तमे एकटा प्रश्न, राष्ट्रिय जनता पार्टी नेपाल आ संघीय समाजवादी फोरम के जे गठबंधन छै ओकरा मधेश के जनता लगायत देश के समग्र रूपेण मतदाता सब जे छथि कैला अपन मत दऽ कऽ संसद में पहुँचेता? तऽ एकेटा कारणसँ पहुँचेता जे हमसब परिवर्तनकारी शक्ति छी, हमर सबके संघर्ष परिष्कृत लोकतंत्र के लेल अछि, हमसब समानुपातिक समावेशिता आनलहुँ तऽ देश भरिके जनताके ने ओ भेट रहल छनि। खाली मधेसिएके भेटै छै से बात नहि छै, खाली जनजातिएके भेटै छै से बात नहि छै, खाली महिलेके भेटै छै से बात नहि छै। ई परिष्कृत लोकतंत्रके एकटा कड़ी छै अहाँके समानुपातिक समावेशिता राज्यके सम्पूर्ण अङ्गमे, जे देश भरिके जनता ओहिसँ लाभान्वित भऽ रहल छथिन। दोसर बात, हमसभ संहिता आनलहुँ तऽ एकेटा मिथिले राष्ट्रीयताके लड़ाइ थोड़बे छै एहिठमन, गोरखाली वर्सेस, एहिठाम तामसालिंग राष्ट्रीयता छै, नेवार राष्ट्रीयता छै, अहाँके जे छै से खुम्बुबांग राष्ट्रीयता छै, लगायतके थरुअट राष्ट्रीयता छै। तऽ हुनको सबके सभ्यता संस्कृतिके जगेरना करैके लेल ई संघर्ष छै जे अहाँके बहुराष्ट्रीय राज्यके परिकल्पनामे अपनेके जे छै से सबके, सब लोकनिके, सब राष्ट्रीयताके जे छै से हमसब सम्मान करब। तऽ ताहि दुआरे जे छै से हमरा सबके मत देता। तेसर कारण, राष्ट्रीय एकता अखंडताके बचाबऽके जिम्मेवारी सबके छै, ताहिमे सबसँ बेसी अगुवाई कऽ रहल छै अहाँके मधेसी गठबंधन और राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल, ताहि दुआरे मत देता। मत एहि दुआरे देता जे नेपालके हरेक राजनीतिक रूपांतरणके जन्म, ओकर प्रादुर्भाव मधेशसँ भऽ रहल छै आ ई पार्टी सब मधेशके आइ एहि देशके नया एकटा चरणमे प्रवेश कराबऽके लेल प्रयत्नरत छी हमसब, ताहि दुआरे हमरा सबके मत देता। सुरेंद्र जी, कार्यक्रममे आबि गेलहुँ, हमरा सब संगे बातचीत कऽ देलहुँ, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अहाँके विचार रखाके मौका देलहुँ, अपने सबके धन्यवाद। दर्शकबिन, ई छलथि राजपा के नेता डॉक्टर सुरेंद्र झा। अपन विशेष में हिनका संगे के बातचीत एखन के लेल हमरा समाप्त करऽ पड़त। हमसब फेरसँ अतिथि के आनि कऽ हुनका सब संगे बातचीत के क्रम जारी रखबे करब। एखन के लेल हम अमित ठाकुर के विदा दिअ। अपन टेलीविजन देखते रही। नमस्कार।